कथी कटोरा में आनन चानन, कथी कटोरा में आनन चानन, कथी कटोरा करुआ तेल अपटन लागी रही, कथी कटोरा करुआ तेल अपटन लागी रही, सोने कटोरा में आनन चानन, सोने कटोरा में आनन चानन, रूपे कटोरा करुआ तेल अपटन लागी रही, रूपे कटोरा करुआ तेल अपटन लागी रही, अपटन लगाओला भाभी सोहागिना, अपटन लगाओला भाभी सोहागिना। कते मन से लगबे हे बहिन, देखियो ना। दूर जाओ, बियाह करेला तऽ उमतायल छथिन। देखियौ, बाप रे खुशी के बाप। अथी मे अगर नहि लोक जे हँसतै कि नहि? एहि साल नहि शादी होइत तऽ पक्का के खोला के उड़हड़ जेतै, सही में कहै छी। हां, जे नहि बाजे से ना आय तोरा तोरा ई चोर फकैत रहै हे। हां, आ तेहन समय एलै, मोन ललचाइत रहै छै सब पर बाप जाके जाके। रे। केहन छी अहाँ? आब 18 साल होइ छै, लोक के मोन जागऽ लगै छै। केहन है? देखी तऽ के, हम देखी तऽ चलि के। जेबै उठि के। एह, नहि, चुप नहि, न, नहि। चुप न, अहाँ के नहि कहै है ये दीदी, अहाँ के कहाँ कहै है, नहि कहै है अहाँ के। किया के घबराइ छियै? आब एकर शादी बियाह भऽ जेतै, अपने एकरा अपने खुट्टा में बन्हाय वाला है ई। बहु जे एतै न तब देखबै की हाल बहिन होतै। कहलियै बढ़िया से हरदी लगा दियौ, कारी से गोर भऽ जेतै। ये दीदी सब उठाबे न ये गीत, ये हल्दी वाला। अहाँ सब तऽ खाली बस मेहमानी में एलहुँ हन। गीत नहि दियौ ने बढ़िया बढ़िया से तऽ दीदी साथे डांस करबै। गोई दिया के दैया। अरे डीजे बजेबै तऽ डांस किया रे करबै? अब तऽ बहू के साथे डांस करब स्टेज पर में। हाँ। पहिले जयमाला अहाँ पर सबके में। साथे। आय ये दाई, आउ ने डांस करे छियै, आउ ने। अरे आउ, नहीं शर्मा आउ, आइ निकालहुँ के बियाह होत, आउ। सब शादी कऽ के एक ने एक दिन सासुर जेबे करे। कहावत है कि जो शादी का लड्डू खाए वो भी पछताए और जो ना खाए वो भी पछताए, तो क्यों नहीं खा कर ही पछता। तें कोनो चीज छोड़बाक नहि चाही। हाँ। आउ ना, आउ। मोन नहि लाज कनी करी ने डांस। अच्छा, तो हम एहन ओहन गीत पर थोड़ी डांस करबै, हम अपन अपन गीत गाय पर डांस करब की। हाँ। चलू ये दीदी, ये ई मोटकी दीदी तऽ आर रहे है बैस ले। कथी कहै छियै, कहू ने। चलू ने गीत दू ने अहाँ अपन वाला, हम नचै छी। आँय? अपन वाला गीत? हाँ। हमरा उ बियाह वाला गीत नहि आबै, हमरा फिल्मी दुनिया वाला गीत इएह आबै। तऽ अहाँ कर दियौ ना। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, और कमर में दर्द दिया, रत दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या क्या की, रत दिया बुता के पिया क्या क्या किया। देखै करते मन लागै ए, मोन तऽ खूब लागलै, तेहन गीत गबै। खेलाड़ आदमी सबके एनाही मन लागै है। ये दाय, नाच करू ना, कथी मुँह ताकै छी? नाचबो ने केलकै गै। हाँ। गै, कोन गाना पर अहाँके कोन नाच गाना पर करू? नीक लगै? गाउ तऽ, नाचू तऽ। अहाँ कहू, हम गाबै छी, अहाँ नाचू। हाँ, अहाँ नाच गाउ करियौ तऽ। ने। कोन गीत पर आय कि अहूँ के हल्दी लगाइए दू, अहूँ के सुबह सुबह करे दू। हल्दी लगा रे, तेल चढ़ाओ रे, गोरन के गोरा बदन चमकाओ रे, हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दुल्हे का काला बदन चमकाओ रे, दुल्हे का काला बदन चमकाओ रे। खबरदार जे ई शादी होत आ नहि होय देबै शादी, ई शादी के हम ई शादी हो नहि सकलै है। हम तऽ 36 36 गोली मार दू। हाय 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 हाय, हमरा किया? हम की केलिए? हम की केलिए? आई बंदूक लगा तू नहि तू छकली ने तू कथी समझली? हमरो से प्यार को के दोसर से शादी करबी? ई खाय के अहाँ से मोन खा लै छलियै, मोन होइ छलै छोड़ि कऽ। साला। कथी समझ लेली लड़की के खेल तमाशा समझ लेली तू आ? मैं गई हैया से प्यार करे हां ई हमरा से प्यार करे छै आ ई हमरा करके की तरह से शादी करबो हां ई दूसरे से शादी कर ले राजू को ये आप झांकी हो गया, आप झांकी हो गए, क्या हो गया? आपको हम आपको झाड़ी दोसर हमरा चाहिए। दोसर लड़के से बियाह करबी सोचे नहीं, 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 नहीं। ढाई से देबो अरे नहीं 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 के तो मन करे ठुनका से ठोर फोड़ दू की छोरी की कहै या एकरा से प्यार कर छियै सही में प्यार करे छलिए। हो दैबा हो दैबा ये शादी के सारा तैयारी भो रहल के दाई के दाई के सब तैयारी वाली अहाँ के देर त नाक कान कटवा गया के कर कुटुम आयल है गई मां के नाक कान कटल के गामे गामे ई कहते लोग छोड़वा एक नंबर के कुमठेला है। जब ये तरह का बात चले तो पहले कैला नहीं कहली हम कहलिए नहीं बुझते ही नहीं। नहीं कहीं बुझे केना छोरी अंगना में ये ले हम दैबा हो की करिए की करिए हम हम तो कुछ नहीं पूरा है कर कुटुम सब के उम्र तैयारी करे बरियाती जाए के। तू नहीं मानबी होना ना तभी हम दरोगा साहब को फोन कर कभी बोले छी। नहीं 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 अच्छा छा मार दो नहीं मार दो अभी। ये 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 दाई ये देवी दुर्गा ये दिया। हेलो हेलो दरोगा साहब जी, हवलदार बोल रहे, बोलिए। बोल रहे हैं हवलदार जी, हम चुनापुर से बोल रहे हैं, थोड़ा जल्दी आइए तो। क्या मैटर है? क्या मैटर है? चुनापुर में झूना लाल है ना जी, वो हमसे प्यार करके और दूसरे जगह शादी कर रहा है, हम उसका बच्चा के माँ बनने वाली है। ओ, ऐसा बात है? हाँ जल्दी आइए। ठीक है ठीक है, हम आ रहे हैं। ठीक है रखते हैं। पट्टी वाली बाहर निकल लिया। हां नहीं मारबे, नहीं मारबे, नहीं मारबे। वो बता कहीं के नीक लगा चार मुका दू चार मुका दू ये मैं बोले वाली हाथ के कांड के कांड कहिया कहिए कहिया कहिए के कांड। हम मिस कॉल मारा लिया, रिसीविंग कॉल लेलकै। बाप रे बाप, अहाँ केहन छी? मर्दावा ना खराब छलै, कम से कम औरत के तऽ नीक रह के चाही। आँय अहूँ तऽ तेहने छी। कही देलिए ना जहाँ बीच में नहीं बोलब ना तो पूरा गोली है के भेजे मर। ई गोली के धमकी बोले, के मोटकी हट के करो। देखैबै हमरा ना कह दे छियो। आँय हां प्यार के भैया अहाँ जाइ छलै सेब अंगूर केला बेचेला कि एकरा केला खुआबेला? हां इएह बेचेला जाइ छलै तब के छौड़ी पटि गेलै। हो दैबा हो दैबा, अब ये हमें पटा कहाँ घटना को देलिए। आ मिस कॉल मारा लिए आ रिसीविंग कॉल, हम जाने की कॉल लेतै से। के दाई के दाई के अब की होतै? दूर जा दूर जा, केहन छी? आँय अरे एते उमकी चढ़ल से रखता मैं के कहत रह बियाह करा देत रह दोसर घर दुआर में। लोग प्यार मोहब्बत नहीं करे छे। त प्यार मोहब्बत करे छे, भीड़ में बच्चा कोले है। अरे अरे साला नहीं तो तू के समझ लेली। I love you to too, I love you too too. अभी हम जने थे तू बियाह कर ली थी ना? हां कुर्ती बस अरे छोड़ दिन है दाई है शादी के दिन छै आज डरामा नौटंकी करबै सब बोलिए, क्या किसने फोन किया था? सर हम फोन कर लिया। जी बताइए क्या मैटर था? ये कहाँ गए? कहाँ गेलै? अरे कहाँ क्या हुआ क्या हुआ? चूहा बिल्ली का खेल खेल रहे हो यहाँ पे, क्या हुआ? जो ई हमरा से सर प्यार करे छले आ प्यार क के ये हमरा झांसा देलक कि हम आपसे शादी करेंगे, आपके अपना घर ले जाएंगे, अपना भाभी सबसे बात कराएंगे। ई झूठ बोलते बोलते साला शादी कर रहल है, हमरा धोखा दे दे। यहाँ रे, यहाँ क्या है जो बोला है सब सही है? नहीं सर, और बात झूठ बोल रहा है सर, फंसा रहा है हमको। देख रहा है रॉड मारते मारते चुत्तर लाल कर देंगे। यौ सर क्या की कहै छी? आइ शादी के दिन हमर दियो के जो छोरी नौटंकी करै एलै हन, सोचल के शादी तोड़वा दी तै जो छोरी नौटंकी करै। हां शादी टूटता शादी हमरा से होता ना तो हम सब के मार के चल ओ जेबै। हेलो, कानून आप हाथ में मत लीजिए, हम आगे है ना आइए सब मामला चौरापट्टी शांत हो वाले जाएगा। की करबै एकरे से बियाह करबै। भक लड़की ए। नहीं देखे में नीक लागल। साफ साफ बोलेगा चुट्टा, लाठी देखता है सर क्या? इम्हर आओ ना, इम्हर आओ ना, कुछ लो देख मामला साफ कर दियो ना। देखिए सॉरी, लड़की शादी वाला वाला- मामला है, प्यार अरे मोहब्बत शादी- के चक्कर में अति पड़ा हुआ है, इसका अंजाम जानती हो? अगर फंस गया तो चुट्टा जिंदगी भर के लिए जेल में नहीं सर चक्की पिसता रह जाएगा। बदनामी भऽ जेतै, शादी के दिन छै ना, बदनामी भऽ जेतै। बदनामी से बचना चाहते हैं तो दोनों को यहीं पे शादी कर दीजिए। बात बुझू ना। देखिए यो कनखी सर, मत मारिए, देखिए यो, एक्सक्यूज मी, हमको यो, कनखी मार ये, बात बुझू ना। अरे देख लिए ऐसा देख लीजिए, मन हमारा आती मत भटकाइए, कह दे रहे ना। कुछ ला दो। मेडल पे आइए, हट कहाँ गया? ए चुटा क्या सुन रहे रे? लड़की प्यार करता था, इसे प्यार करता था तुम? प्यार तो करे छलिए। ए, प्यार के साथ तू खिलवाड़ करता है? हाँ की करिए सर, मिस से अथी हो गेलै सर। तू शादी करेगा कि नहीं करेगा इसे? नहीं सर ये आप झर्री हो गए सर झर्री हो गया? झर्री हो गए साला इज्जत के साथ खिलवाड़ करके झर्री हो गया, झर्री हो गया रे, झर्री हो गया, झर्री हो गया। अरे, पाग माला है घर में? सर हमरा बियाह पाग करा माला दियो। तो लाए होंगे ना? दूल्हा बनबे के तैयारी त पाग माला रहतै ना। लाई लाइए पाग माला। दुर्गा बाबू, ये दुर्गा बाबू, हाँ अपने को लिए ना। हम हाँ अच्छा है सर। ओह पेट में दिया पुता है तुम्हारा, साला हम बाप बने रे उसका। हाँ? कथी कहली? सियाना बन रहा है, देख रहा है रोड मारते मारते हम- दरोगा बाबू से बियाह ए, बैठ गए, बैठ गए, बैठ गए। बियाह हम दरोगा बाबू से बियाह। दरोगा बाबू से करी कि तोरा से? केकरा से बियाह करबै? एकरा में कुछो नहीं है, दरोगा बाबू से बियाह कर लेबे त अच्छा रहतौ, उ नौकरी वाला हो, एकरा त नौकरियो नहीं है। ये दीदी का दीदी नहीं मार गया दीदी, दीदी का दीदी नहीं मार गया। दीदी कर रहा है, कभी घर वाली बना रही थी, गर्लफ्रेंड बना रही थी। पाग पहनाइए। यौ सर क्या कहले की देखिए हमारा अति मत भटकाइए, अच्छे। ध्यान मत भटकाइए, ध्यान मत भट अपना दोनों देखिए, अपना दोनों नहीं ध्यान मत भटकाइए। अरे ए इधर इन्निया कोर फुटवा बदर खसवा नहीं तन। पकड़ पकड़ माला पकड़। चलिए लड़का लड़की एक दूसरे का माला पहनाइए। पकड़ अभी। अरे ए जल्दी पहनाइए। गीत गा। सुबह हो, सुबह सुबह हो लगनमा, सुबह हो सुबह एलै सुख के लगनमा, सुबह हो। अरे हमें क्या गोर लगे? आज खरमंडल के दीदी, दिनवा गोर लागे, दीदी, सुबह गोर हो लागे। सुबह। गोर लाई जी। अरे आज से तुम्हारी ये वाइफ हुई, सिस्टर नहीं, ये तुम गोर लग रहे हैं इसको, बल्कि ये तुम्हारे गोर लगेगा, बुझ रहे हैं रे चोट्टा हराम ज्यादा कहाँ क्या बात है? गड़बड़ा दिलिए हाँ। गड़बड़ाएंगे नहीं। तोरी बहनी हम सोचने छलू बढ़िया लड़की से शादी में, आ केहन से भऽ गेल हमरा शादी से नहीं के। कथी कहली, कथी कहली? अब देखिए कथी कहली? चलिए शादी आप लोगों का संपन्न हुआ, लड़का लड़की घर में जाइए, कोहबर घर में कोहबर जाइए, मनाब जाए। आप लोग जाइए। यौ सर या या कनी रुकू ना, दिन तो देखा। ओ हेलो नहीं तो का बदल के लोग के घर में घुस गेलै के दिया के दिया, अहाँ सबके की हंसी लगे? नाक कान तक कटि गेलै, इज्जत तऽ चलि गेलै। लड़का के शादी के दिन में आबि के लड़की नौटंकी केलकै तऽ की इज्जत गेबे नहि केलै, गाँव गाँव नाम हंसलै। ताहि दुआरे कहै छी सरकार, जेहन गलती हमर दियोर के नहि छल छोरी से चक्कर राखि कऽ, तेहन अपने सब नहि करब। अगर रहबो करे तऽ शादी करे के मन होकर तऽ शादी कर लिअ, अगर नहि तऽ पहिले क्लियर कर लिअ, नहि तऽ शादी के दिन में आबि कऽ एहने बदनामी होत जेना कि हमरा सबके भेलै हँ।